खातिर जितिया करूंगी, मैं अपने बहू खातिर जितिया करूंगी, अपने मंगिया में से नूर भरूंगी, अपने मंगिया में से नूर भरूंगी। अरे बहू कहेगा तो बच्चा मैं दे दूंगी, अरे बहू कहेगा तो बच्चा मैं दे दूंगी, एकरा खातिर मैं मंगिया भरूंगी, एकरा खातिर मैं मंगिया भरूंगी, अपने बहू खातिर जितिया करूंगी, हो अपने बहू खातिर जितिया करूंगी, एकरा नाम के मंगिया भरूंगी, एकरा नाम के मंगिया भरूंगी। जय हो जितवाहन महाराज। ये हमर बहू के सामांग दिहा, बहू हमर फक फकाइत रहै है, झुरझुराइत रहै है आ रात के हफियाइत रहै है, ओकरा सामांग दिहा। जय हो। ये जय हो। आप पागल तागल भऽ गेलियै या? आँय पागल तागल भऽ गेलियै यहाँ? अहाँ बच्चा देबै और ई हमर सिनुर लगा नाक से लऽ कऽ मांग तक जे लड़ फाड़ि कऽ भरि लेने छी, केहन भऽ गेलियै ये अहाँ तऽ यौ? हम बच्चा केना नहि देबै? यौ, आय हम तऽ अहाँ से परेशान भऽ गेल छी, परेशान भऽ गेल छी हम अहाँ से। अहाँ के चालि बानी देख देख कऽ, अहाँ के छिच्छा देख देख कऽ परेशान भऽ गेल छी हम। कोन कोन पबनी नहि केलियै तोरा खातिर जे तू जे धिया पुता के जन्म देबही, अब तोरा से नहीं होय है तऽ की करबै आब? तऽ अहाँ हम जनबै? अपने खुद गर्भ धारण कऽ के धिया पुता दऽ देबै। माय गे माय। हाँ। ये कतबो करबै तऽ अहाँ के बच्चा नहीं होत। देखियौ आय साइंस कहाँ से कहाँ चलि गेलै। डॉक्टर से सलाह लऽ कऽ हम अपने से ई सीजत माथा पर उठा लेब। हाँ। अहाँ के ओहि अब हम बानी जे टोला लेट सब नहीं करबै बात के। बाप रे, ई मर्दवा कुछो नहीं हमर सुने, ये कुछो नहीं सुने। की सुनियौ हम? केते आँय? बड़ समझाओ जे काम सब हमर है से अहाँ सबटा किया करै छियै, कनी कहू तऽ। आब तोरा से कुछ होना जोना नहीं, हम देख लेलियै। गे बियाह के ई माय, 5-7 वर्ष भऽ गेल, अखन तक कुछ नहीं भेल हन। हाँ, बाप रे बाप। अब हमरे कुछ करे पड़त, ताहि दुआरे तऽ जितिया महाराज के हम पूजा केलियै हन। ये हाँ। ई जितिया पाबनि करही के रही तऽ हम ने करतियै, अहाँ किया केलियै या? तोरा से सम्हारतौ? आँय? तऽ किया नहि सम्हारतौ 3 हमरा दिन से? तक सहे पड़े है, 3 दिन तक। पहला दिन जे है नहा पड़े है, नहा खाए पड़े है, ओहि पोखरी घाट पर तेल खरी चढ़ावे पड़े है। हाँ, आ राति में जे नोनी के साग मरुआ के रोटी, छोटकी मछली के तरकारी, ई सबटा खाए पड़े है। तकर बाद भोर होइ है तीसरा दिन बिहान भऽ कऽ तब जाकर जे है चूड़ा दही के से जे भोग लगाए पड़े है, फिर ओहिमे से खाए पड़े है। ये फिर भरि दिन सहे पड़े है। एगो बात कहू तऽ? फिर अगला दिन जे है पालन करे पड़े है। ओहिना होय गे, ओहिना। कनी एगो बात कहू ना हमरा। की? हम अहाँ के घर वाली की धिया पुता जब बच्चा दिका ठोक पीट के हमरा लए बैठा देने छियै, आँय कथी हम धिया पुता छियै अहाँ ना के? तू जो नीपे जोकर छै ना पूते जोकर छै। के आँय? माय के माय। ये मैं हमर मरलै बेचारी आ हमरा ऊपर सौंप के गेलै जे बौआ जितिया पबनी तू ही करी है, जे तोरा दऽ के जाइ छियौ, कियाकि ई पबनी बड़ नीक है, जे कतौ जेबे तऽ तू जे जीत के एबे आ कतौ संकट से बच के एबे। ये साउस तें दुआरे ना। साउस माय जे छोड़ देलकै जितिया तऽ हम नहि करतियै, अहाँ केना करबै? ये मर्द नहि करे जितिया पाबनि। नहीं सम्हारतौ। नहीं तोरा नहीं सम्हारतै। सम्हारतौ। नहीं सम्हारतै। हाँ, और नहीं तो बेटा वाली करै है जितिया पबनी। आ तोरा तऽ एखन तक अहाँके भेलौ कहाँ नहि। बेटा है, कहाँ बेटा है? यहाँ के यहाँ आदत से हम परेशान भऽ गेल छी, बस। ये तऽ हम छियै ने अपन करू मायके अपन, बेटा। करू अकेले जितिया। हाँ। हमरा बजायब नहि कहि दै छी, बस। या, झूठा जा। नाटक केने रहै। आराम से सुत गा, बुझियौ सौतीन के कहलियै तऽ छक दही दागि देलकै, बुझियौ तऽ एना बात होइ है। सहल छी आ हमरा तऽ तैयो जे है मौगी हमरा अथी नहि केलक हन, बुझियौ। हे जितवाहन महाराज, हमरा बहू के जे दुख है से तऽ छाड़े लिहक, लेकिन हमरो जे है कखनो कताल के चोन आबि जाइ है, रहै छी रहै छी चक्कर खा कऽ गिर पड़ै छी चित्ते भरे। हमरो जे है सामांग देब आ काम धंधा में बरक कर देब जे कमा कऽ अपनो घर चलाओ आ बहुओ के सिंगार पेटार करिए। चल जय हो।